मतलब माय देखतो तऽ पिटतो। कहू ने, जल्दी कर कर ली। आ सुनू ने, मेकअप कऽ लै छियै बढ़िआँसँ, छत पर टिकटॉक बना लै छी के। ई वाला जे टिकटॉक देबै ने तऽ वायरल होतै की वीडियो सब, लाकि देखैत रहै छी टिकटॉक पर सब पबनी तिहार वाला सब दै, तऽ अपना सब केना नहि देबै? हाँ। आ जितिया पबनी ते नामे अपना सब टेकले छी। एहिमे तऽ खुश होतै, वायरल नहि भऽ जेतै? बढ़िआँ से मेकअप कऽ लू कनिया। मायो के ताकत रहो, बुढ़िया कतौ से टपक पड़तै। बाप रे, बुढ़िया कते नियम टेम करी, कथी कहे जे केस नहीं सोटी है, ओना भूत बन कर रहती है। देखिए तो। मुंह कान नहीं रंग है। ओनाहिते माय अथी करैत रही। बिना मुंह कान रंग नहीं तो लोग नहीं डरा देते अपना सबसे। मेकअपे के सहारा पर तो जियल छी अखन तक ल भेल। जल्दी जल्दी करो ना माय, तेल। कनिया, कथी करै छ तू सब? नहीं किछो माय, कनी मेकअप घसि लै छियै। गे my, गे my, है ई केस लोक आइ नहि झाड़ै छै, ई लाली जे लगबै छै मुँह में नहि चलि जेतो? ई कंठ में नहि चलि जेतो? मुंह में चलि जाय, ई खाय वाला चीज है जे मुंह में चलि जेतै? हे भगवान, मात्रे सिन्दूर लगबै छै लोक आ ई सब केस नहि, केस टूटै छै तऽ कहै छै जितिया टूट जा। तू सब बाते नहि हमर बुझैत रहै छै। ये माँ, यहाँ कोन जमाना में छी से कहू तऽ? पबनी कैले छी तऽ सहल तऽ छी कि नहि? पानि नहि पी लिअ। पाउडर लगा लेले छै दूध तोरी के, ये एना कहीं भेलै? माय, उ बड़े से लगबै छी ने, थोड़े ने भीतरी चलि जेतै। ए बहरे से लगती तऽ गोटी खा छै तऽ तोर में जाइ छै, आ एना पबनी करती तऽ एना एना नहि लगबै छै। पबनी के भगवान के गोरती की? ये माँ, उड़ते अब नियम टेम नियम करबी टेम तऽ हम सब करब। सकबै? बिना मेकअप के हम सब चलल होते हमरा सबके से कहू तऽ? लोग पबनी तिहार शौक सिंगार करते पेरते उड़ते की कथी ओने रहू। तोरा सुन से हम नहीं जीते छियौ। तू भगवान से लोक डराइ छै से हे भगवान, भगवान के आराधना लगबै छै। भगवान में थोड़ी ने कहै छै से तू हमरा लग पेन ओढ़ि के आ तोरा हम देखबौ। अहाँ नहि बुझै छियै, अहाँ ओहि जमाना एकोटा यहाँ तक लिपस्टिको कयने छियै अपना मुँह में से कहू तऽ तऽ? हम कैला करू? हमरा ओनाहिते हम सब चीज हमरा तब ने लागै छै कि भूत लेखा कहैत रहै छी, कनी कनी घसि लू तऽ अहाँ तऽ सुनिते तऽ नहि हम रहै छी। कैला भू कैला हम उज्जर बनबो, कैला हम रूसियन सुनू ने बनबो? माय, ला ने हल्की लिपस्टिक लगा। नहीं, बट लिपस्टिक लगा भीतरी चल जाए, मुंह में चल जा तू लिपस्टिक नहीं। अहाँ तऽ नहि मने जाते कहै छी, माय। नहि टूटते हमरा सबके पबनी, जाउ। तोरा सुन के जे मन होइ छै भगवानो से तू अथी नहि करै छै तऽ हम की कहियौ तोरा सुन के? दू जो। बाप रे बाप, कतऽसँ बुढ़िया टबकि पड़लै। भेल मेकअप? हाँ, भऽ तऽ गेल। मोबाइल लेने छी अहाँ? या लेने छी। चलू, टिकटॉक बनाबै छी छत पर। आ सुनू ने, जखन जे चढ़ती ने दही चूड़ा तखन वीडियो करब हमर वाला। होतै। पबनी के जितिया पबनी वाला गाना बजा के आ करब। होतै। चलू, हमरा केस खुजल तऽ पहाड़ लग गया बुढ़िया के कारण। हमरा केस खुलल मोने। चलू जल्दी जल्दी, जैसे बुढ़िया बहुत टाइम में होती ना तो पूरा तैयारी भेल, हम जाय मंदिर पर वचन सुना। तो जाओ ना। तो तू नहीं चलबा? भा भोला बाबा के जल नहीं चढ़ेबा? मंदिर में दर्शन नहीं करबा? हम सब जाओ वहाँ, हम घरे कऽ लेलियो। देखी तऽ केना करै छै। जो, नहि जेबै तऽ हम अपने जाय। मंदिर में जेनाइ जरूरी है? घरे पूजा कर लेली तऽ नहि भेलै? आँय, पोखरी में नहाय ला लए गेल छलै बुढ़िया। हाँ, भऽ गेलै, चलू। एते कहूँ नियम टेम करि कऽ कोन जमाना, ई पहिल के जमाना धऽ कहै आ ई नहि बुझी जे कलयुग छै। चलू, रुकू, हम मेकअप धऽ कऽ अबै छी। चलू छत पर, हम अबै छी मेकअप धोइने। हम छत पर जाउ। कथी? ए बना तऽ कनि। ए बाप रे बारे रे रे, पबनी नहीं करे छौ आ ओहे टिकटॉक बना। चुप ने, एगो दूगो लू तऽ कनि मोबाइल पकड़ू तऽ। कहि। ये ये जाय। कराउ ने। बाप रे, पबनी करे का छी तऽ तू मोबाइल चलावे गाता। तू चुप, आ तोरा से बेसी एकरा में फीत लागैया। रे कहि। आतौ ने। तू चुप पे ने, समझाबै छी। गे दरिया गे। अहाँ कोन रंग के ई टिकटॉक फीत पकड़ल छियै? ई टिकटॉक ओए my पितियाइ छै, पिताइ छै, नहि जानै छियै अहाँ? बुढ़िया ओहने पिताई है। अहाँ एना कऽ पकड़ू कैमरा तऽ पिताई कहाँ? जय हे भगवान। पबनी करै छी अहाँ? जितमान बाबा एकरा सुन के एना- एना के टिप देबै। कनिया, रेडी भऽ जाओ, मूड़ी नीचा अहाँ कर लो। लिउ। गे दरिया रे रे, पबनी खाली तू, हम ई चढ़ाबै छी भगवान के गोर लागे खाली। चुप नहीं है, ये तो एकरा कैमरा चलबा नहीं आबे, ऊपर से हम माथा बना दै छी। गै, जितमाहन बाबा के पबनी करै छै कि हल्ला करै छै? रे, तोरा चढ़ावे लगा छै, गोर लगबे कि तू एना तू एना चुप नाचबे? तू नहीं बुझै छी, तू ओहि जमाना के हिसाब से करै छै आ ई सब एहि जमाना के हिसाब से करै छै। दूगो बना लै छी तऽ पूजा कर। तोरा एको गो तू हमर बात कहले। लो कैमरा, अब स्टार्ट करू कैमरा। ये तऽ यार ये तऽ पबनी होइ छै, ये सब नाच करतै। जय देख तोरा हम अथी कऽ देबो से कह दै छियौ हमरा। कथी वाला बाजी छियै दैया? कते अरे सुन्दर कथी बनै वाला रहलै। बिगाड़ दै छियै हमरा? तू मुंड हम ही पूजा कर छियै, तू एना एना नचबी। जितना हम बाबा भाग जेती ऐसे आई भर दिन रहती ना। तो भर दिन तू रात में पूजा करबी, अभी तू सबे भनसा करबे, भात करबे कि तू एनाहिते करबे? ये तू कैला होते ब्यादिल व्याकुल भेल छै? चुप तू। एक राति नहीं आ एक रहते तऽ यहाँ ना बुझी छी, बूढ़ पुरान तऽ ठीक है तऽ काहिया हम कोन रंग के मॉडल रंग के अथी के चीज। तू छी चढ़ाई में तू लो एक कने लो चढ़ा लो। भगवान के मानै छी। सुनू ना, हम सब चढ़बै छी आप अथी खींचू सब टिकटॉक। हम फोटो खींचे छी ले। ना टिकटॉक के बनाओ ना गीत हमरा बजा के। सामने से तू ए सब चलि जा। भगवान गे तू नहीं करे तऽ हमरा पूजा कर दे से कहि दै छी। आ चुप ये हम रहो। उसरैग दै छियौ, तू सब नाच कर आ जे कर जे करबे हम गोर लगै छी तोरा। टिकटॉक स्टार्ट करू ना, जे है बुढ़िया कहे से। आ, लिउ, लिउ, लिउ। लो कन्या लो तो जा ओ एना घुमाब ना हमर। अपने नाचू धाका नाचू लो नाचू। आ, ताली देख लिउ। ले छै हम केना करी। लिउ ना, लिउ ना। हम बनेबौ। ये ढंग से कैमरा पकड़ू ना। कनिया पर केना तकी हम हमर टका जाइ छै। अहाँ के कन्या पकड़ै छी ताका। जल्दी। एना घुमाब। हाँ हाँ सुन के नहीं हिलाब ना, बिगड़ जाए है। तू ही सब कर ई ले टिकटॉक बनना कि हम चला छी टिकटॉक बन। हम मेकअप करे छी कि ओ मेकअप कर सकौ अहाँ? नहीं पिताओ ना दे देलू ना। नहीं हमरा दिस कैमरा करे के साथ में ओकरा दिस कैमरा कर दी है। चुप ले ले ले। हाँ लाबा। हम नहीं करै छी वहां अथी, बुझले कि हम जाइ छी सुत। कैमरा चलाओ ना। नहीं चलाबू कैमरा, बेटा के कह। ले ले बेटा चला। कैला हम बनाए जेहने बाबू ते ना तू चाहिए एके फट मारू ने धसाइए देबो हैं। तो अपन काम कर ना। जितिया पबनी वाला निशानी राखब तो ई सब नटंगी कर लू ले कने चढ़ल आज हमर मोबाइल दे दे, हमर मोबाइल ला, हमर मोबाइल जो बाप के मोबाइल ले। लेना के ला ले तो बा जब कैसा जितिया में अब भांग लू या कने चढ़ अपना से बाद में बनाई मूर्ति लगा खाली ठाड़ भेल छी कहू ना केना केना करू त तऽ भऽ तऽ गेलै तब कछ उछरंगा करऽ ना। उश्रम ना करऽ ना, अहीं के कारण से हमर आज जतरा बिगड़ले बुझली कि ना? ई हमरे कारण से जतरा बे भगवानो के पूजा में जतरा बिगड़ै छौ। आया जरूरी है अथी जितमान बाबा के गोद धऽ के बैठे के मने मने के लिए त नहीं भेलै। से तऽ नहि कते मन के भारी मानै छी तऽ भऽ गेलै ना। कते भारी पबनी है से तू जानै छौ कते ई सब कर लिया तऽ अपन करैत रहिया। अही सन सन आदमी आ वही जमाना के बुढ़िया सब ही एते भारी जितमान पूजा कर देले बुझली कि ना? आजकल के दिन नाचते गाइते भऽ जाए है, सब लोग नाचे चीज। गाए भी है, खुशहाली के दिन है तो नाचते गाते खुशहाली मनाते कि मातम में जाके बैठल रहते। पबनी काल अपन नहीं करिया बाजू ना। एते सहल छी मन खराब। सहल ई बुढ़िया बजाबै है। उछरंगा भऽ गेल ना। हाँ। तू सब अपन करग कथी करी हम सब उठा लै छी कि एक तऽ हमरा नींद आब लागैए रातिमे बुढ़िया उठा देलक भोरे भोरे। लू या कन्या लू अहाँ करू, हम प्रसाद अहाँ सबके बाँटि दिअ, हम जाइ छी कनि सुति रह। जा लो धाया हम सुते जाइ छी, कते नींद लागि गेल। आ है खाना नहीं खाबा तो सुता जाइ छा? ना आब खबे ना, सुत के उठते तऽ खते। तऽ जा सुता गा, तोरा सबके नीनिया चलि एलो टिकटॉक बनैबते बनैबते। भनसो बनैलियै हमही, सब चीज हमही कऽ देबो। ला एक रत्ती बुद्धि नहि भगवान एकरा दै छै। एते कते कनि पबनी करतै तऽ बुद्धि ज्ञान होतै, कहिया बुद्धि होतै? हे जितमान बाबा बुद्धि ज्ञान दिअ हो। बाबू बाबू भूख लागि गेल। जा कन्या उठि गेलियै? हाँ दीदी अहूँ तऽ हमरा केना नहि उठेलियै? ये ये बाल गाली लीजिए कन्या यहाँ कथी। अहाँ कथी कहने छियै? आप किछु नहीं यहाँ कथी कहलियै सुतले। बाप रे ये कन्या हमरा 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 एगो बात कहै छै, हमरा तऽ शंका लगिया एना करता। हाँ बा गेली अब अहाँ गेली। कथी? अहाँके तऽ चारा फूटि गेलै गे भाई। अपन मुँह देखियौ ना अहाँ, अपन मुँह भरि मुँह या देखियौ, हे देखियौ कथी भेल अब। कथी भेलै हमरा किछु? बाप रे। रे आँखि सब पर एहि पर सब पर भेल हबा। कथी अहाँ के चरक फूटल ह। उनके चरक फूट गेल भेलै कि नहीं से? देखू ना। हाँ, अहाँ बाबू देखियौ ना आईना में। हाँ, आईना लऽ के आओ, आईना लऽ के आओ हम। बन बन चरक फूट गेल कहैत रहै छै अहाँके। अहीं के भेल। देखियौ ना, एकर चरक फूट देखियौ ना। गेलै। आ देखियौ ना दीदी के, हमरा केना फूटतै, दीदी के देखियौ। अहाँके फूटल है कनिया, हमरा ना। कथी तोरा सुन के भेल ओहि मुंह में? माय देखियौ ना, एकर चरक फूट गेलै। माय, हमरा कुछो भेलै या देखियौ ना एकरा। ई विश्वास हमरा नाही कुछो भेल या देखियौ ना। मेरे भगवान, कथी भेलै तोरा सच? सुन के हम एते समझलियो ह से हे मन तन से पूजा कर। के माय कथी ले हल्ला कर जा? देखी ने, एकरा सुन के मुंह में कथी निकल गेलै, चेकअप निकल गेलै। कथी? चरक फूटि गेलै या रहो से। रामा के के चारा चर चाचा के चरक फूट गेलै के तो अर्जुन के क्रिया। के अर्जुन के क्रिया कहै छी, चारा फूट गेलै। माय माय, चरक फूट गेलै हमरा। तोरा सुन के कते कहल। आब कैला माय के माय बाप के बाप करे छे? काल्हि खनी पूजा करे बेर में जे माय कहब तू श्रद्धा से पूजा कर। चुप ना, एबर हट। पतारी के देखी, वो मुंह में चरक फूट गेलौ। काल्हि खनी जे कहल काय बेटा गे, सुन, तोरो आ कनियो के जे कहल कौ माय जैसे नीक से श्रद्धा से जैसे जितवान बाबा के पूजा करो तो टिकटॉक बनाए बढ़िया से खींचू ना। आ रे मुंह हमर करा देखल ना जाय छो। माय, ठीक नहीं होते आब। आब देखली जितवान बाबा के कते शक्ति है आय। तो एहन मुंह पर टिकटॉक केना बन दिया? तो एक फेर गई लाज शरम धो के पी गेल छे, मॉडर्न जमाना के छे आ करे छे जितवान गे। जितवान पबनी श्रद्धा से होय छे। तो सब देश तो कैली तब चरक फुटा देल जितवान बाबा की। आ चुप रह ए, करे छा टिकटॉक बनाबै छा, तोरे जगह अथी है। अरे my, आपके ना जुटते होतै वही जितमान बाबा के कहे हे जितमान बाबा जे हमरा जे चरक जे ठीक भ जेतो, मुँह कान में के जे ई अथी करते ठीक भ जेतो। आब हम तो जब तक हम जीवो तब तक तोरा हम श्रद्धा से आब पूजा करबो। मेकअप तेकअप नहीं लगाबो। कहैत रहै छियौ, भरि मुँह नहि घास, भरि मुँह नहि घास। ठीक है, तो कहे तू गए दांत वाली। हमर साथी सब कथी कहते? अर्जुन के मताई के मुँह में आज माछी। कथी कहतौ? कतू चरक फुटनी के बेटा। नहीं ना, चरक फुटनी। आ हमरा कतू चरक फुटनी के घर वाला के बेटा कहतो, चरकैया के बेटा। ए जितमान बाबा, गोर लगै छियो जे कैली से पहले। हे, जोर से कहो ना, ओहि में घूमै छियो हम। हे जितमान बाबा, हमरा सबके ठीक कऽ दा। आ ठीक कर। ठीक कदा टिकटॉक बनावे में लोल फटफट कर जितवाहन बाबा से जहाँ से मांगे के लगी, बस मुंह में सिया गेल हो। आब ई जे चमर जे चरक खरार होके कही ना। हो गया। न तब उ गाले पर हाव भर मुंह जे है से फूट जतौ। हे जितमान बाबा, हमर मुंह के सब चरक कट जाता ते सब साल जितमान पूजा करबो श्रद्धा से। हे जितवाहन बाबा, हमहू कहै छियो आब जे श्रद्धा से पूजा जे नहीं कर दो, श्रद्धा से जे नहीं सतो तो मुंहे में ना पूरा देह में चरक फुटा दियो। चुगली चुगली। ताकि दोसर घर वाली लके आबी। कैला कहै छी ओ? कैला कि काल तू समझाबी तो हमरो बात कह। हे जितमान बाबा। हंसी मजाक बुझै छी जितवाहन बाबा के। नहीं, कर के दिया। जितवाहन बाबा के एते शक्ति है जे बाते छोड़। तो माफी तो मांग लेलिए। माफी मांग लै छी। माफी मांग लेलकै, भऽ गेल। नहीं कही आब कतू ठीक भऽ जेतै तहु भगवान के कह हमरा ठीक कर दे। कऽ लियौ माफी तऽ मांगलियौ। आ बा बे आब जे कहबो तऽ कथी तोरा पर घाटा लागि जेतो। हे जितमान बाबा, हमरा सबके ठीक कऽ दा, हमर दीदियो के ठीक कऽ दा, हमरो सबके, हमरो ठीक कऽ दा। हे जितमान बाबा। कहियो ना, हर एक साल करब आब। आब हाँ, हरेक साल श्रद्धा से। श्रद्धा से करब हे जितमान बाबा। हाँ हाँ हाँ, जा जा, वही गे हट जाई, हमरा देह में नहीं फिर जा। चल। देह में कहीं ना फिरतो। एक नंबर है जे नहीं अपने है तेहने है। काल्हि खनी हमर माई कहे हे कनिया ओना नहीं करा, पबनी तिहार करी छा नीक से करा, त बाते न बुझे। ए टिकटॉक के निशानी है जे अथी जितवाहन बाबा के निशानी है नहीं कहो मतारी। हाँ। अब एहन निशानी देल कि जितवाहन बाबा के जिंदगी भर रहते। हाँ। त जितवाहन बाबा आई काल्हि के है, मॉडल जमाना के है, माफ कर दो। हाँ हो, हमर माफ माई कर दो। धीरे धीरे जे है से हमर माई ओकरा सिखा दे जे बड़े श्रद्धा से करतो। माफ कर दो हे जितवाहन बाबा, मंगी ने मतारी लागी। हमर माई के मुंह ठीक कर दह। चल। तेने दूर लगी चल। विचित्रे लगी। हाँ।